स्वागत है अहाँ सबके हमर एकटा नवका ब्लॉग में। आइ हम सब कलम आयल छी सब गोटा, आम के समय छै और हम सब गोटा कलम एलहुँ हँ। अहाँ सब देख रहल हेबै कि कलम में पूरा पानि भरि गेलै हँ, आब नहर में पानि एलै तऽ। और ई सब बौआ सब आयल छथि घूमय के लेल, कलम में आम खा रहल छथि। आज है इंटरनेशनल योगा डे। अहाँ सबके की हाल चाल यऽ मानस बाबू? अहूँ कनि देखियौ इम्हर। मानस बाबू, कनि अहूँ सब देखियौ इम्हर, सबटा हाय कऽ दियौ। और अहाँ सबके हम कलम घुमबै छी आ अहाँ सब देख सकै छियै कि आइ देख लियौ हमरा सब कते आम बिछलहुँ हँ, आइ झोरोमे अछि। और आइ बौओ एगो बिछलथि हँ। और अहाँ सबके आइ हम कलम घुमबै छी। देखियौ, बहुत नीक कलम छै हमर सबके, बहुत सारा पेड़ सब छै। हैया देखियौ, बौआ आम बिछलथि हँ, हाय कऽ दियौ ते हाय। आइ इहो बौआ आम बिछलथि हँ। अहाँ सबके आब घुमबै छी हम अपन कलममे। देखैत हेबै, बहुत नीक कलम छै हमर सबके। आ हमर सबके कलममे जे छै से एगो पोखरि सेहो छै, एकदम रिवर फ्रंट पर मे हमर सबके कलम छै। अहाँ सब देखैत हेबै, अहाँ सबके एगो पोखरि देखायत हैत, जकरा गाममे पोखरि कहल जाइ छै आ अपना सब नहाइत छियै पोखरिमे। आ एहिठमा मन्दिरो यऽ हमर सबके, एगो महादेवके मन्दिर आ ओ स्कूल भऽ गेल। और अहाँ सबके कनि देखबी और अहाँ सब देखैत हेबै कि कते गाछ सबमे आम छै। और इएह रहल अजुका ब्लॉग हमर, और अजुका ब्लॉगके आइ हम समाप्त करै छी। लेकिन समाप्त करैसँ पहिले अहाँ सबके और एगो चीज देखायब कि नहरसँ केना पानि निकलि कऽ आबि रहल छै, पानिके एकदमसँ रेत बहि रहल छै। देखियौ, ई कते नीक लागि रहल छै, देख सकै छी अहाँ सब, एकदम पानि बहि रहल छै। देख सकै छी अहाँ सब, पूरा पानि आबि रहल छै, ई नहरसँ बहि कऽ पानि आबि रहल छै। देख सकै छी अहाँ सब, कते नीक पानि बहि कऽ आबि रहल यऽ और केना कऽ जा रहल छै से अहाँ सब देख सकै छी। पूरा पानि बहि गेल हँ और एहि गाछमे आमो बहुत छै, तऽ आम सबटा पानिएमे खसै छै, अहाँ सब देखैत हेबै। और अहाँ सबके किछु किछु देखाबी अपन कलमके। देख सकै छियै, बहुत नीक हमर सबके कलम छै, एकदम पूरा जे छै से नहर तहर सब छै हमर सबके कलममे। देख सकै छियै, इएह छियै हमर सबके कलम। और एहिबेर तते आम फड़ल छै जे केओ खा नहि पा रहल छै, तऽ बड आम फड़ल छै, देख सकै छी अहाँ सब। अभी अंताक्षरी हो रहा है, अंताक्षरी। कम ऑन गाइस, एखन अभी हमर सुनिए। गुरुजी आब अंतराक्षरी खेलेता। गुरुजी, आब अंतराक्षरी खेलेबै बौआ सने। गाड़ी वाला आया। और आइ ब्लॉग के अंत करै छी, आब समाप्त करै छी ब्लॉग।